नमस्कार सबगोटाके, हम रजनी पल्लवी। हम एकटा नया लोरी गीत रिलीज केलहुँ हेँ और आइ ओहि गीत पर चर्चा करब। चूँकि लोरी बच्चाके सुताबऽ कालमे गायल जाइ छै, एहि दुआरे बहुत जरूरी छै कि ओहि गीतक शब्द बहुत मधुर, बहुत सॉफ्ट होइ और सङ्गमे ओकर सङ्गीत और गायकी सेहो मोनके शान्ति देबऽवला होइ। एहि गीतके नाम छै नहुए नहुए, यानी धीरे धीरे, हौले हौले, और बोल अछि सतरंगी संसारसँ भानुमतीके पिटारसँ। एहि गीतके रचनाकार छथि आदरणीय श्री कालीकान्त झा त्रिषित जी। त्रिषित जी अपन पौत्र सभक आगमन पर आशीर्वाद स्वरूप एहि गीतके रचना केने रहथिन। हुनकर तीनू पौत्रके नाम छनि श्रेय, आश्रय और दिवित। एहि गीतमे सङ्गीत हमर देल अछि। हम पहिल बेर कोनो लोरी गीत पर काज केलहुँ हेँ, तऽ हमर पूरा प्रयास रहल कि जते सुन्दर एहि गीतके लिखल गेल छै ओतबे सुन्दर हम एहि गीतके तैयार कऽ सकी। बाँकी तऽ अहाँ सब बतायब कि केहन लागल। ई गीत सब म्यूजिक प्लेटफॉर्म पर उपलब्ध अछि, जेना कि Spotify, Apple Music, Gaana, Jio Saavn, Wynk, Hungama, Amazon Music इत्यादि। अहाँ जे कोनो म्यूजिक प्लेटफॉर्म पर गीत सुनै छी, सब प्लेटफॉर्म के लिंक एहि वीडियो डिस्क्रिप्शन मे देल अछि। यूट्यूब पर सेहो ई जल्दी आबि जायत। इंस्टाग्राम आ फेसबुक रील के लेल सेहो उपलब्ध अछि। अहाँ सबसँ एकटा अनुरोध छलए कि यदि ई लोरी गीत अहाँ सबके नीक लागय तऽ एहि गीतके सङ्ग अहाँ सब अपन बौआके रील बना कऽ जरूर पोस्ट करब और यदि हमरा टैग करब तऽ हम शेयर सेहो करब। तऽ अहाँ सबसँ अनुरोध अछि कि ई गीत जरूर सुनू और केहन लागल से जरूर बताउ। धन्यवाद।